नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रसंग सँ। नेपाल में मंगल दिन 290 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश पर कयल गेल 12,473 टा पीसीआर परीक्षण में 252 आ 4,616 टा एंटीजन परीक्षण में 38 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देने अछि। नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 9,22,227 पहुँचल अछि। अहिना बीतल 24 घंटा में कोरोना के कारण थप 3 गोटे के मृत्यु भेल अछि। अखन धरि नेपाल में 11,577 गोटे के कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भ चुकल अछि। बीतल 24 घंटा में थप 232 गोटे कोरोना संक्रमण से नीक होइत अखन धरि नेपाल में 8,09,387 गोटे कोरोना संक्रमण से नीक भेल छथि। अखन नेपाल में 5,242 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 95 गोटे क्वारेंटाइन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। नेपाली कांग्रेस प्रदेश स्तरीय निर्वाचन के लेल प्रदेश नंबर 2 के निर्वाचन समिति कार्यतालिका सार्वजनिक केलक अछि। कार्यतालिका अनुसार मंगल दिन 1:30 बजे मतदान नामावली प्रकाशन कयल गेल अछि त मनोनयन पत्र दर्ता के लेल आजू दिनक 1:30 बजे से 4:30 बजे धरि के समय निर्धारण कयल गेल छल। तहिना मनोनयन पत्र ऊपर पड़यवला दाबी विरोध के समय 4:30 से 5 बजे, दाबी विरोध ऊपर निर्णय देब समय 5:30 से 6 धरि आ वर्णानुक्रम अनुसार उम्मीदवार सबके नामावली प्रकाशन कर समय साँझ 7 बजे धरि तोकल गेल अछि। दर्ता भेल मनोनयन पत्र फिर्ता लेब समय 7 बजे से 8 बजे धरि के लेल रहल अछि त अंतिम नामावली प्रकाशन राति 10 बजे के लेल तोकल गेल निर्वाचन अधिकृत प्रहलाद गौतम जानकारी देलथि। मतदान बुध दिन भिनसर 8 बजे से दिनक 4 बजे धरि होयत त समय बितलो पर प्रांगण भीतर प्रवेश केनिहार सबके मतदान से वंचित नहि करऽ निर्वाचन अधिकृत गौतम के कहब रहल अछि। सिरहा के औरही गाउँपालिका में वितरण के लेल रखने गहूँ के बीउ किसान सब लुटने अछि। प्राथमिक स्वास्थ्य केंद्र के एकटा घर में राखल गेल गहूँ के बीउ किसान सब अपने से लुटने छनि। गहूँ के बीउ वितरण में लापरवाही आ आनाकानी केलाक बाद किसान सब गहूँ के बीउ लूटि कऽ लऽ गेल औरही गाउँपालिका के जनमत पार्टी के नेता दीपेंद्र यादव जानकारी देलनि। हुनकर अनुसार किसान सब भिनसर से लाइन में बैसल छलनि, मुदा कर्मचारी सबके अता पता नहीं रहल। कार्यालय समय भेलो पर कर्मचारी सब कार्यालय में नहीं अयलाक बाद किसान सब गहूँ के बीउ लूटि कऽ लऽ गेल अछि। गाउँपालिका कृषि शाखा के प्रमुख राजदेव यादव किसान सब 350 बोरा गहूँ के बीउ लूटि कऽ लऽ गेल जानकारी देलनि। हुनकर अनुसार एकटा बोरा में 40 किलो गहूँ होइत अछि। वितरण स्थल में सुरक्षा के लेल सशस्त्र प्रहरी आबऽ में लेट भेला से किसान सब कोठली में लागल ताला तोड़ि कऽ गहूँ के बीउ लूटने हुनकर कहब अछि। नेपाली कांग्रेस के मधेसी कोटा से केंद्रीय सदस्य पद में उद्योगपति विनोद चौधरी निर्वाचित भेल छनि। मंगल दिन आयल मत परिणाम अनुसार चौधरी 2,206 मत अने छनि, तहिना अजय चौरसिया 2,522 मत आ चंद्रमोहन यादव 2,138 मत आनि कऽ निर्वाचित भेल छथि। महेंद्र कुमार राय 1,984 आ दिनेश कुमार यादव 1,959 मत सहित केंद्रीय सदस्य निर्वाचित भेल। निर्वाचित सब मध्य 4 गोटे शेरबहादुर देउवा आ चंद्रमोहन शेखर कोइराला पक्ष के मानल गेल अछि। चंद्रमोहन पूर्व राष्ट्रपति रामवरण यादव के बेटा सेहो छथि। कांग्रेस 14 महाधिवेशन अंतर्गत खुला केंद्रीय सदस्य के मतगणना केने बाद समावेशी समूह दिस के मतगणना आयल अछि। सप्तरी में पोखरि में माछ के लेल चारा खुआबऽ गेल पुरुष के डूबि कऽ मृत्यु भेल अछि। अग्निशयन कृष्ण सावरण गाउँपालिका वार्ड नंबर 2 इठरवा के 52 वर्षक बाबू नंद चौधरी के पोखरि में डूबला से मृत्यु भेल। जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक माधव प्रसाद काफले जानकारी देलथि। सोम के साँझ करीब 5 बजे अपन निजी पोखरि में माछ के चारा राख गेल चौधरी घर नहीं घुरलाक बाद परिवार सब वएह दिन से खोजी केने में आई भिनसर करीब 8:30 बजे हुनकर चप्पल पोखरि के डील में भेटल छल। चप्पल भेटला से स्थानीय सब पोखरि के पानि में जाल खसा कऽ खोज तलाश केने में चौधरी के लाश बरामद भेल खबर स्थानीय सब प्रहरी के देने जीप्रकाश सप्तरी जानकारी देने अछि। लाश के कानूनी बमोजिम मुचुल्का करैत पोस्टमार्टम पश्चाते थप अनुसंधान शुरू होब जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी देलक अछि। एमसीसी विरुद्ध 8टा राजनीतिक दल विरोध प्रदर्शन कयल गेल अछि। मंगल दिन माइतीघर मंडला से शुरू भेल विरोध प्रदर्शन बानेश्वर स्थित सेहो जारी छल। सरकार एमसीसी सांसद में दर्ता कर विषय में छलफल बढ़ेलाक बाद विरोध के आवाज सेहो बढ़ लागल अछि। एमसीसी संबंध में व्यापक विरोध भ रहला से सरकार द्वारा सुरक्षाकर्मी सेहो व्यापक परिचालन कयल गेल अछि। नेकपा एमाले के नेता सब आइ वीरगंज में जमघट भेल छनि। आगामी 8 गते पर्सा जिला के जगन्नाथपुर में आयोजना कर लागल पार्टी प्रवेश कार्यक्रम के तैयारी लगायत अन्य विविध पक्ष के संबंध में बुझल लेल प्रदेश नंबर 2 नेता सब पर्सा जिला में पहुंचल छनि। जगन्नाथपुर में आयोजना होब पार्टी प्रवेश कार्यक्रम के भव्य बनाव उद्देश्य के साथ आजू एमाले नेता सबके टोली स्थलगत अनुगमन के सिलसिला में पर्सा जिला पहुंचल छनि। टोली में एमाले के केंद्रीय सचिव एवं पूर्व उप प्रधानमंत्री रघुवीर महासेठ, स्थानीय समिति प्रभु शाह, नेता सब लीलानाथ श्रेष्ठ, पुरुषोत्तम पौडेल, ज्वाला शाह, उच्चोत मैनाली, प्रभु हजरा, राजकुमार गुप्ता, निर्मल देवकोटा, अरविंद सिंह, कल्पना कटवाल, बलबीर चौधरी, बद्री प्रसाद नेउपाने, सुमन प्याकुरेले, उद्धम रेग्मी, प्रदेशक अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, उपसचिव, सदस्य सब प्रदेश भरक अगुवा नेता सबके सहभागिता देखल गेल अछि। प्रभु हजरा के सभापतित्व में भेल कार्यक्रम के संचालन मनोरंजन मनोज गुप्ता केने छलनि। अगुवा नेता सब स्थानीय कुमू होटल में भेला करैत 8 गते के लेल कार्यक्रम व्यापक सहभागिता कराब निर्णय कयल गेल अछि। कार्यक्रम में पत्रकार महासंघ के केंद्रीय सदस्य केसी लामेछाने, प्रदेश महासचिव श्याम बंजारा लगायत के सहभागिता देखल गेल अछि। एमसीसी समझौता के आगा बढ़नाइ सरकारक दायित्व रहल गृह मंत्री बालकृष्ण खांगले जिकिर केने छनि। मंगल दिन जनकपुर धाम में संचारकर्मी सब संग बातचीत करैत गृह मंत्री खांगले एमसीसी समझौता पूर्ववत सरकारक पाला में शुरू कयल गेल आ आब ई समझौता के आगा बढ़ाब सरकारक दायित्व भेल जिकिर केलथि। देश विकास के लेल सरकार के एमसीसी के प्रस्ताव आगा बढ़ौने ओ कहलथि। एमसीसी पूर्ववत सरकार सबके पाला में आगा बढ़ल नेपाल के विकासक लेल सरकार एमसीसी के प्रस्ताव के आगा बढ़ौने ओ जानकारी देने छनि। गृहमंत्री खांगले एमसीसी परियोजना ऋण में नहि भऽ कऽ निःशर्त अनुदान रहल स्पष्ट केलनि। सरकार नेपाल के विद्युतीकरण आ सड़क निर्माण के लेल केने प्रस्ताव के अमेरिकी सरकार स्वीकार करैत एमसीसी परियोजना आयल हुनकर कथन छल। एमसीसी सांसद सब पारित करैत संबंध में राजनीतिक दल सब बीच छलफल चलि रहल उल्लेख केने छनि। ओ छलफल सँ निष्कर्ष निकलल आ वएह संगे एहि के आगा बढ़ाब जिकिर केलथि। सरकारी स्वामित्व में कंपनी जनकपुर चुरोट कारखाना पुनः संचालन में आबऽ लागल अछि। 22 वर्ष बंद रहल कंपनी पुनः संचालन के लेल आवश्यक अध्ययन कर अर्थ मंत्रालय सहमति सीमित बनौने अछि। उद्योग मंत्रालय सरकारी उद्योग तथा संस्थान शाखा के प्रमुख गिरिराज केवाली कारखाना संचालन के लेल अर्थ मंत्री समक्ष प्रतिवेदन पेश केने जानकारी देलथि। अर्थ मंत्रालय सकारात्मक देखल गेलासँ कंपनी सेहो पुनः सुचारू करऽ लागल हुनकर कहब अछि। उद्योग मंत्रालय के सह सचिव चंद्रकला पौडेल के संयोजकत्व में रमेश केसी सदस्य आ गगन बहादुर विश्वकर्मा सदस्य सचिव रह जेहन अध्ययन समिति गठन कयल गेल जानकारी देल गेल अछि। समिति तत्काल संचालन करऽ लेल अध्ययन कर आ एहि के लेल अनुमानित लागत समेत तैयार कयल जायत। एहि कारखाना सँ शुरू में वार्षिक 2 अरब खिल्ली चुरोट के उत्पादन कयल जाइत छल। विशेष कऽ कऽ देवराली, याक आ गेंडा उत्पादन करऽ एहि कारखाना में शुरुआत में 366 गोटे रोजगारी पेने छलनि। यह पुस 25 गते कंपनी के साधारण सभा बजाओल गेल अछि तऽ संचालक समिति के पुस 2 गते के बैसार सँ 2056-57 सँ आर्थिक वर्ष 2076-77 के विषय पारित करैत आ नया विषय सब पारित करऽ लेल साधारण सभा आह्वान कयल गेल अछि। साधारण सभा बाद कंपनी अधावधिक करैत काज आगा बढ़ाब जानकारी देलनि तऽ अखन अध्यक्ष महाप्रबंधक दुनू के जिम्मेवारी सरकार सह सचिव चंद्रकला पौडेल के तोकल गेल अछि। 2057 साल से चुरोट के उत्पादन बंद भेलाक बाद 7 वर्ष धरि सरकार कर्मचारी के सेवा सुविधा दैत आयल छल, मुदा काम बिना कर्मचारी के पालऽ लेल राज्य के भार हैत जानकारी करबैत सरकार 2070 साल में कारखाना के तत्काल बंद कर निर्णय केने छलनि। सिरहा के गोलबजार नगरपालिका 6 में छुरा प्रहार क क 25 वर्षक राजकुमार सदा के जान लेने घटना के विरोध में देशभरि आंदोलन करत चेतावनी राष्ट्रीय दलित मुक्ति जागरण अभियान देलक अछि। अभियानक सिरहा अध्यक्ष शशि मित्रा माझी प्रेस विज्ञप्ति जारी करैत उक्त घटना के सत्य तथ्य छानबीन करैत दोषी के अविलंब हिरासत में ल क हद धरि के कार्यवाही करब मांग केने छनि। कानूनी राज्य के प्रत्याभूति पीड़ित परिवार नै पेने धरि देशभरि कड़ा संघर्ष में उतरत चेतावनी विज्ञप्ति मार्फत देल गेल अछि। प्रहरी प्रशासन न्याय देबाक सट्टा में आक्रोशित गोल बाजार में आंदोलनकारी ऊपर बाहर से थप सुरक्षाकर्मी मंगा क दमन केने अभियान दुख व्यक्त केलनि। दमन केनाइ अत्यंत निंदनीय रहल आ एहि के लेल संबंधित निकाय दोषी के अविलंब नियंत्रण में लेब अभियान के मांग रहल अछि। सिरहा के गोलबजार नगरपालिका 6 में बीतल शनि दिन साँझ छुरा प्रहार से स्थानीय 26 वर्षक रामकुमार सदा के मृत्यु भेल छल त 19 वर्षक निकेश सदा एखनो घायल रहला से इलाजरत छनि। योजनाबद्ध आ षड्यंत्रपूर्वक तरीका से दलित युवा सब ऊपर छुरा प्रहार भेल ठहर अभियान द्वारा कयल गेल अछि। दिन प्रतिदिन दलित समुदाय ऊपर भ रहल एहि प्रकारक विभिन्न अमानवीय घटना सबसँ दलित समुदाय त्रसित भ रहल अभियान के विज्ञप्ति में यह उल्लेख कयल गेल अछि। घटना में संलग्न के प्रहरी हिरासत में नहीं लेला से रवि दिन आ सोम दिन गोल बाजार में राजमार्ग अवरुद्ध कयल गेल छल। उह के मूल्य निर्धारण के लेल कृषि तथा पशु पंछी विकास मंत्रालय के सोम दिन भेल छलफल में सहमति होब नहीं सकल अछि। कृषि मंत्री मनिन्द्र राय यादव के उपस्थिति में उह किसान आ चीनी उद्योगी सबके बीच में छलफल भेल, मुदा सहमति नहीं भेलाक बाद बुध दिन के लेल पुनः बैसार बैसाव जेहन काल्हि स्थगित कयल गेल छल। उद्योगी सब सरकारी अनुदान सहित प्रति क्विंटल 585 रुपया प्रस्ताव केला से उह किसान सब एहि के असहमति जनौने अछि। उह किसान सब उह के मूल्य प्रति क्विंटल 685 रुपया होबय पर मांग केलथि, मुदा चीनी उद्योगी सब एहि के स्वीकार करबाक पक्ष में नहीं देखल गेल। अखन चीनी के मूल्य 90 रुपया से बेसी ऊपर जा चुकल, मुदा उह के मूल्य पहिने ही जेहन रहल किसान सबके उपराग अछि। 5 वर्ष उह के मूल्य वृद्धि नहीं भेल धरि उख किसान कपिल मुनि मैनाल कहलनि उद्योगी सब चीनी के मूल्य वृद्धि कहि रहल छनि, मुदा उह के मूल्य वृद्धि कर नहीं मानलनि। चीनी के मूल्य जेना के वृद्धि भेल अछि वएह अनुपात में उह के सेहो मूल्य वृद्धि करय पड़त। दुनू पक्ष अपन अपन अडान नहीं छोड़ने बाद सहमति होब नहीं सकल अछि। रौथट में टिपर के टक्कर से मृत्यु भेल स्थानीय नेता खेदू चौधरी के परिवार के 16 लाख रुपया क्षतिपूर्ति देव सहमति पश्चात परिवार लाश बुझलक अछि। गाड़ी धनी गूगल निर्माण सेवा के संचालक रामू खनाल चौधरी परिवार के 16 लाख रुपया देव सहमति केलक अछि। सोमदिन अबेर राति धरि इलाका प्रहरी कार्यालय विजयपुर में भेल छलफल में 16 लाख रुपया क्षतिपूर्ति देव सहमति भेल इंस्पेक्टर विष्णु विश्वकर्मा जानकारी देलनि। क्षतिपूर्ति आ दोषी के कार्यवाही कर सहमति के बाद मृतक चौधरी के लाश परिवारजन बुझलक अछि। रवि के राति 8:30 बजे रौथट के फतुआ विजयपुर 11 हिमाली बास के टिपर के टक्कर से मोटरसाइकिल चालक चौधरी के मृत्यु भेल छल। घटना के बाद सोमदिन गांवले सब दोषी के कार्यवाही मृतक परिवार के क्षतिपूर्ति लगायत के मांग रखैत प्रदर्शन केलनि। ओ सब प्रहरी कार्यालय ऊपर पाथर समेत प्रहार केला से 2 गोटे प्रहरी घायल भेल। आंदोलनकारी के नियंत्रण में लेब प्रहरी 3 राउंड आंसू गैस प्रहार केने छल। तीव्र गति में विश्वभर फैल रहल कोविड-19 के नया वेरिएंट ओमिक्रॉन से बचल लेल विश्व स्वास्थ्य संगठन WHO अपन किछु छुट्टी के योजना रद्द कर सर्वसाधारण के आग्रह केने छनि। संगठन के प्रमुख डॉक्टर टेड्रोस एडहानियम गेबेरियस एक संदेश जारी करैत जनस्वास्थ्य के रक्षा के लेल क्रिसमस आ नया वर्ष लक्षित योजना रद्द कर लेल अनुरोध केलनि। संदेश में डॉक्टर गेबेरियस कहलनि जीवन रद्द होबय से नीक एकटा कार्यक्रम रद्द केनाइ अछि। ओमिक्रॉन के डेल्टा वेरिएंट से नीके तीव्र गति में फैलल तथ्य प्राप्त भेल अछि। एहि अवस्था में क्रिसमस आ नया वर्ष के लेल तय कयल गेल कार्यक्रम सब रद्द केनाइ वा पछाड़ी सरनाइ उपयुक्त हैत हुनकर कहब छल। कोरोना के नया वेरिएंट ओमिक्रॉन के तीव्र गति में फैल रहला से सतर्कता अपनाबऽ सेहो अपील कयल गेल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। मंगल दिन सोन के दाम एके बेर 800 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार बीतल सोम दिन के तुलना में आइ 800 रुपया से सोन के दाम घटल अछि। छपावाल सोन आइ प्रति तोला 93,000 रुपैया में कारोबार भ रहल अछि त बीतल सोमदिन बाजार में छापाबाल सोना प्रति तोला 93,800 रुपैया में कारोबार भेल छल। अहिना आइ एम्हर तेजाबी सोन के दाम सेहो 800 रुपैया से घटि कऽ 92,500 रुपैया में कारोबार भ रहल महासंघ जानकारी देने अछि। एहि संगे चांदी के दाम सेहो आइ तोला में 10 रुपैया से घटि कऽ 1,235 रुपैया में कारोबार भ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। बेलायत में कोविड के नया वेरिएंट ओमिक्रॉन से अखन धरि 12 गोटे के मृत्यु भेल अछि। तीव्र रूप में फैल रहल ओमिक्रॉन से ओ सब गोटे के मृत्यु भेल उप प्रधानमंत्री डोमिनिक रावले पुष्टि कयलनि। अखन ओमिक्रॉन से संक्रमित 104 गोटे के विभिन्न अस्पताल में इलाज चलि रहल अछि त पछिला समय में बेलायत में अधिक संख्या में दैनिक संक्रमित भेटऽ लागल अछि। बेलायत में ई हप्ता दैनिक 90,000 से बेसी संक्रमित भेटल अछि त ई संख्या बेलायत में कोविड देखल गेलाक बाद अखन धरि के उच्च मानल जाइत अछि। विज्ञ सब दैनिक संक्रमित सबके संख्या अखन बढ़त चेतावनी देलनि। नवंबर के अंतिम में दक्षिण अफ्रीका में देखल गेल ओमिक्रॉन अखन विश्व के 89टा देश सब में भेटल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।